नहि ककरो था अंगना में माय गे गे बीरपुर वाली कतऽ गेल छौ गे गे बीरपुर वाली कतऽ गेल छौ रे धान लारबै तब ने सुखतै भैया तेना के दिमाग खराब छौ गे धान के लारै छियै छहरा गेलै तब ने सुखतै तोही टा तऽ बुझै छै और कोइ बुझै छै तार कोन तुलसी में जल ढारने रहियै माइयो तहिना बापो तहिना बहुरियो तहिना सब बहिरा के खानदान एहिठिना जर भए गेल छै आ दिमाग हमरा खराब करैत रही रे एहि धान के सुख थट बोल और जो जो वाला भाग धान आ तान करै छी अहाँ बजबै हम आ बजबी हम सबटा दिमाग सबटा खराब कए के राखि दै छियै घरो बाहरो एके रंग देखो छोड़ा के कहलियै धान लारै छियै आँय ई धान सुखेबै तब ने कुटेबै आँय आ थोड़ा द फट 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 की कहै छै नहि कहै छै केना करतै नहि करतै ताहे नहि छै कोनो बैठल सुतल छै आब घरमे हमहूँ तऽ मार मार कऽ धान चाउर लारै छियै भनसा केलियै आँय केना करबै ई तऽ हमरे पर धोक झाड़ै छै थोड़ा कतौ से आबै छै तऽ केना करबै हम कोइ ने लोक कहैवला हमरा कोइ ने लोक कहैवला ऐ कनिया कतऽ चलि गेल रह कतऽ गेल रह कतबो करै छै हमरा बोझ पर ई धान जे छै छौड़ा गेलै कहलियै धानके कुटे लाबै लए आँय फनक के छौड़ा हमरा पर तऽ भागि गेलै केना करबै हमरा नहि करै छी अहाँ ए उसैन लेलखिन धान के तऽ अरबा करैत रहे तऽ उसना कैल केलकै छौड़ा भागि गेलै भागि गेलै छौड़ा दिमाग चाटि कऽ भागि गेलै आ बुढ़बा के तऽ हमरे दिमाग चाटै छै गील भए गेलै गील धान बुढ़बो ने हमरा लोक कहै छै कखनो बुढ़बो ने लोक कहै छै कहत एकटा बात कहत हम बोझ पर याची भए गेल तोहर आँय? कथी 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 मोट उड़ि जाइए झिप उड़ि जाइए अंगना घरमे हमरा कोइ ने लोक कहैए कथी के डांस होइ छै ना धाने पर डांस होइ छै दू दू गोड़ा मिल के लड़ना होइ छै खा खा तरह के छै मोटा पानि लाबा एक लोटा पानि लाबा मरल जाइ छै कथी कथी खाय ला खाय ला हम कोनो नहि सुनै छियै सुनै छियै दै छी कथी कहते केहन गेलै लेतै की करबै हम धान बहारबै हे बे हे बे देलियै ई देला हमरा कि धान बहारे ला दू दू टा सब खा खा के पसैर गेल छै धान बहारे ला अतऽ ई ले आ ओ तऽ पानि मांगल एक लोटा पानि कहै छै धान पानि कुटबै मांगै ला छियै धान तऽ। कुटबै ला धान पानि सुखि मांगै गेलै छियै धान तऽ कुटबै ला सगरे। मिल पर जाय ला दुनू के मिल के उतारि देबै दुनू के बोरा नहि में उतारि देबै बोरा तऽ में फेर कसल बोरा में बोरा में ई धान ई धान बोरा में कसै ला धान धान मिल जाय ला प्यास से मरे छै तखन से एकोटा के छुट्टी नहि होइ छै पानि एक लोटा बोरा में धान कसबा मिल ए, कतऽ चलि जाइ छी नहि छौ कोइ कहवाल भोरे जे कहलियो हमर काम छै हमरा पैसा दिअ हम जेबै बाजार काम छै हमरा ऑफिस का कथी भेलै आँय एहन के चीत भरि देना रहियो सबटा के भरि देबै सरकारी तरफ से पैसा भेटतै पढ़ै लए जेबै पढ़ि गेल नहि पढ़बै हम कलेक्टर बनबी पढ़ि कऽ ए बहिन बाजार बाजार गेल हमरा हमरा जे सामान लाबल आँय हमरा सामान लाबल नहि गई सभा परक भोज करै छियै तू सामान लाबै छै मारबो मुँह धरि झाड़ि देबो सबटा दिमाग खराब कए कऽ दै छै। कानै छै ओहिना कानैत रहै छै बल कन्नै छी रौ राम खेलन रौ ककरो सब देखै सुनै मे अधला छै ओते हरदम एना एना करैत रहै छै ओकरा नहि सोहाइ छ भाषण करै छै नहि तन काम तऽ धंधा करै नहि छी कथी में जाके पानि ढारलियै ये बाप बहिर माय बहिर आ बहू बहिर ये खानदानी भए गेल ये हमरो के तीन गोला बुढ़बा के तू ही टा नीक छी नाम के लिए लिखा देबै गाँव पालिका से टक्का देतै हाँ तऽ दस दस क्लास पढ़ना छै 10 क्लास 5 5 10 10,000 10,000 देलकै 10 क्लास पढ़ना छै 10 क्लास ई झाड़ू के जे हमरे लगबै ला हमही लगेबै कनिया नहि छै दान के नहि पड़तै मोन तऽ कहियो सर के अपने कपार के अपने उखाड़ कथी वाले देखै नहि छै कपार उखाड़ै छै बैठ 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 दाब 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 धर ना की छै दाब धर ना छोड़ा बताब की भेलै कपार में के मारलको बुआ रे माय गे माय कते ए, छोड़ ना माय के माय वाली माय के माय जा नहीं छोड़ कतु का मोबाइल जरियो जाय कुछो लगलो बुआ रे कुछो लगल हैं गेल रहे बांस तांस में जाके पता ढील सीता पड़ि तोड़ै गेलै ला हमर पहिले लाउ ने ताकि दै छियै एना कऽ एकरा आर के कहै छै किछो कते बड़का पैघ पैघ तू देखो तऽ तोरा के माल जाल के नहीं करे वाला केस पैघ ए दिमाग दिमाग खराब क्या करे के देना छै अंगना। कथी भेलै कस पहिले हमरा कहै छै बाजार में गेलै धानो के उनटाबै लए मिलो पर जाइ लए। तऽ हमरा कथी कहै छै अपने की बोलो हाथ ले चुप ले चुप ले चुप ले या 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 तो बेटी या या तो या। जो बोला जो बोला कहा दी बड़ी बड़ी दिमाग नहीं खराब करा हुआ। कथी भेल छोड़ा के नहीं कह सकै छ? सबटा हमर दिमाग खराब कए कऽ अंगना मे राखि के मारलको के? चल न खनियो हम छियै। केकर बाप के धारने छै मारतै? के मारलको तोरा से कह न। तोरा नहि कहली दुई बापूत छियै, दुई बापूत फल कहिया दे पर छोड़ा लेबै। बहिरा की छियै? दिमाग नहि खराब करे के कोशिश कर। बहिर हम छियै, बहिर हम छियै गे बहिरी। की कहै छौ? सुनै नहि छी हमरा बात के ध्यान नहि दै छी, कम सुनऽ लगली या। कनिया के जो लहरा जाबै। खाना नगरीता बाहर क्या के ला नगरीता नगरीता सुखेलिया हुआ छैन बिछैन भोरे खुमा रोड में जाय चलाइ देबै। गे तू ला न नगरीता के बाहर। कनिया के सुतैला रौद उगल छै अखनी स्नान कए लेबह तब ने साँझ के जब लहे ला। हम नहि जेबै नैरा बाबू। कनिया लहरा जा छौ कजी मोटरी बन गेलै सनेस कए देला हमरा बुता नहि आनो आके नहि छै। बीख खा के रे बुढ़िया हम मरि गेलियौ न कहना रहिया तोरा ओरे के मुंह देख के नहि कहुना कुछो करै। ककरा से भिन हेबी? दुई भाई छी जे भिन हेबी? भिन हेबै तेहन ई सारा संपत्ति ककर छी? तोरे न छियौ। बेटा बेटा छै आ हरदम उ की कहै छै लहरा जाइ ला कहै छै की कहै छै हमरा जाय के ना कान में पूरी बजार धान ला रे के के धान के उठबै ला। ये हम कहाँ कहलियै ओकरा उसना धान करै ला? हम तो कंगे अरबे कह लेना ए चाबी ला टरंग के चाबी ला हम अपने ला टरंग के चाबी ला। तो हम कहाँ रखने छै पैसा? छै छै एको टका एकोटा खूट में नहीं है, हम कतऽ से देबै? कल के सचिव आइए टा टाइम छै आइए दस ना पैसा रे हमर 10,000 वही ना ले लेबही। कथी ले कन्या घरान कर छी पैसा पैसा? पैसा छै हमरा लग पैसा छै। कोनो बहिर छै? दिमाग खराब क्या कर राखि दै छै। ओते जोर से घोड़की पर चढ़ै छै बहिर छै। तोरा सन के खनियो टांग लेबै तऽ मलकपुर में जाके राखबै। झगड़ा करै छै भाषण करै छै। कथी भेलै कथी? माथा किया खराब करै छी? कनिया के तो गाना बना देला। बजैत बजैत एतऽ से बोली बाहर। पेंशन उठलियो ओहि बेरका तोरे देलियो, ओहू बेर तोरे देबो तऽ ककरा देने घुरै छै हम? एतऽ से बोली बाहर करैत करैत भोंटी सूखि गेलै हमर। सब हॉर्न लगा के पाइ छै, हॉर्न लगा पैसा के। देना अथी नागरिकता ला नागरिकता कार्ड बनेबै बहिना सुनली? गहीर लगल छै ओकरा धारै छी आ फूकै छी। केहन ने बढ़िया काम करै छै बहिर तकरै छै हमरा कहै छै अपने कोन सब खानदान बहिर छै अहाँ छै कोन कपार जरलै सब ओकरा जानि घोटा कथी लए पकड़ा जाइ छी रे? की भेल छै रे? नहि नहि आबै छियै। तर तोरी के रहि दन। कान में फूकै छै ओते जोर से फूकलकै जे जाली भांगि जेतै। काल्हि खुमा एल रहै चिट्ठी डालिया के आदमी कहै छियै लिअ। इएह बात खातिर एते जोर से हल्ला करतै कानो ओकर टूटि जेतै। भेलै इएह आँय। के रहे के ननैल रहो? काल्हि खुमा देलकै काल्हि। ई काल्हि देलकै? हाँ। के ननैल रहो? के के ननैल रहो? के लए के आयल रहो? एकटा बुढ़बा पकड़ायल जाइ छै जकर कमी कमजोरी बुढ़बा है। हाँ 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 एना एना ना लाठी लए कऽ एना एना आयल रहै। ठीके कहलको, ठीके कहै छौ कनिया। लीड लीड अपने अपने अरे सुन ना अपना मते घुसका के खुटा के आनि लेलको ये देखली है? ठीके कहै छौ कनिया, अते घुसका के खुटा के आनि लेलकै खुटा। कथी के भेल? गाड़ि लेलकै? के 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 गाड़ि लेलकै? उ अपने नहि छौ दियाद अपने एते घुसका के खुटा के लेलकै। कनिया बजलै कनिया पर तऽ देलकै मुलक। तऽ हमर कपाड़ो लए के जेतै, कपाड़ो लए के जेतै उ। कपार भांगि गेलै ओकर, भाना भांगि गेलै जा दही। ए छोड़ि दे, ठीके छै गोर लगै छै बाप। ओकर कपार भांगि गेलै। कतऽ जाइ छी रे? कतऽ जाइ छी? गाँव पालिका, गाँव पालिका। 10 दिन रहै छौ तब जिह, 10 दिन रहै छौ गोड़ल मोड़ल लए कऽ कपड़ा तपड़ा पीन कऽ तकर बाद अरिया देबो तब जिह। जाइ नहि कतौ। खेत के रखड़ी कली कनिया का। चट बाजार जाइ छियै चटपट्टी चटपट्टी। गाँव पालिका जेबै लिखेबै एकर नाम दर्ता करेबै तब पैसा उठतै। पैसा पैसा हमर पैसा। बियाह कराबी बाबू जाइ छी। हम नहि करबै बियाह जो नहि करबै। सब अंगना में बहिरे छै। कथी? सब बहिरे असगर सुनै छियै की खेत के करबै? रखड़ी केलकै। रजिस्ट्री कागज देखलियो। गेलै हमरा लए लड़का ताकल। से तऽ तोरे तोरा हाथ काटि ले। लड़े क्या ले दुनू टा लड़े क्या ले लड़े क्या ले के मरलो लहरा में बाबू का बाबू तकर बाबू। ना गो रजिस्ट्री रजिस्ट्री कागज। मसाला पीसैत पीसैत हाथ खिजा गेलै। जा कनिया जा धान धान तान सुखा ले आ अपन काम कर। हमरा तऽ पानि पियल ह तोरा ओल झोल कए के सब के तीनू टा जेना छोड़ा बहिर हाँ, तऽ बुढ़िया बहिर आ तू बहिर आ हमही टा छियै नीक। कोई न मत सुने वाला कोई न एक लोटा पानि तोरा दे। की कहलकै खेत ले हमरा नाम से तोरा नाम पर देलकै। हम कागज देखलिए लिखैत देखलिए। की कहै छै ने कि सब अंगना में बहिरे भए गेलै खाली हमरा पर झगड़ा करै छै। कोन खानदान में बियाह भए गेलै। ई वीडियो यदि अपने सबके नीक लगे तो वीडियो के लाइक कए देबै और सब्सक्राइबो करब चैनल के आ और एक दोसर ला शेयर सेहो करबै। हाँ आ जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबाइए टा। कमेंट लिखै ला नहीं छोड़बै, उ कमेंट हम बहुत दिल से पढ़ै छी अहाँ सब। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।